सुबह के लगनमा सुभे हो सुभे सुबह के लगनमा सुभे हो सुभे। ये बौआ एना मूड़ी के किया झाटै छी अहाँ? ये बाजू ने एकटा गप कहू, सुनू ने, अहाँके बियाह होत, अहाँके नीक कनिआँ भेटत, आ हे एतऽ हम भाव छी आ सासुरमे एगो सरोजनी भेटत अहाँके, हमरो से ज्यादा नोचऽ वाली। सुनू ने, कनि हँसियौ ने। बाप रे, बियाह दान रहै छै तऽ लोकके मनमे एते बड़ बड़ लड्डू फूटैत रहै छै। अहाँ केहन छी लड़का? हँ, जकरा बियाह दान आज आइ बियाह दान छी आ लगै छै जेना कते बड़के विपद पड़ि गेली अहाँके। लाबू हाथ लाबू। बाए अहाँके साइड सब जे मजाक करत, जीजाजी जीजाजी ये। भौजी। हाँ। हम कहलहुँ की की से हमरा बियाह जे होइ है, कोन छौड़ी से होइ है बियाह, हमरा कहू पहिले। बा छौड़ी नहि कहै छै, आब ओकरा से अहाँके बियाह भऽ जायत, वहाँके कनिया हैत। नहि भौजी, हमरा पहिले कहू हमरा कोन छौड़ी से बियाह होइ, ककर बेटी है, हमरा कहू अहाँ। आइये महींस आ बकरी चराबऽके छी ओकरा से? हाँ नहि। ककर बेटी छी या ककर बहिन छी? नहि, अहाँ हमरा बताउ पहिले, तकर बाद हम बियाह करब। ये लड़की नीके हेतै। भैया बाबूजी सब कोइ देखऽ गेल रहथिन ने तऽ कहलखिन लड़की बड़ नीक छै, हीरोइने जकाँ छी, चुनालालके नसीब ठीक छै। हमरो नहि, हमरा नहि, पहिले हम देखबै ओकरा। अपना घरमे हम जहियासँ एलहुँ हँ अहाँके भैयो नहि हमरा देखलक नीकसँ शादीसँ पहिने। नहि भौजी, पहिले हम ओकरा देखबै आ तकर बाद बातचीत आ करबै। एतबे नहि, तब हम सुनै बियाह छियै कि करब। अपना कुल खानदानमे बियाह से पहिने लड़कीके नहि देखै छै लोक। नहि, उएह तऽ हम चाहै छियै, पहिले हम अपन बियाह करबै तऽ हम पहिले देखबै ने। हँ, पहिने अहीं देखबै। सुनू ने, अहाँके बियाह दान भऽ जायत तऽ अहाँ नहि देखबै तऽ की हम थोड़ी देखऽ जेबै? कि ये नहि। लड्डू फूटैया बौआ चुनालाल, अहाँके झुनझुना तेहन बाजत सासुरमे कि देखब। ई भौजी, मला हम की पूछै छी अहाँ से, पहिले हमरा बातके जवाब दिअ। की? ओहि ले छौड़ी से हमरा भेंट कराउ, बजाउ ओकरा। हम सुनू ने, हँ। एहन नहि भऽ सकै छै। शादी से पहिने अहाँ ककरो बेटी के ककरो बहिन के केना देखबै यौ? देखबै, गप सड़का करबै, केहन है बात विचार, तब हम बियाह करब। भैया बाबूजी देख के अयला ने तऽ नीके हेतै ने। रह दियौ बा हमर हमर। फेर भौजी, हम देखियौ, हम अपने ब्लड प्रेशर के हाई छी, फेर हमर मूड घसकत तऽ हम की से की कऽ देब घरमे। हमरा पर किया तमसाइ छी? हम तऽ नीके कहै छी। अहाँ की नीक कहब? अहाँ की जाने गेली, हमरा असगर ने घरमे मन नहि लगैत रहैया। हमहूँ चाहै छी कि चुनालाल हमर देवरके बियाह भऽ जाय नीक जकाँ खूब धूमधामसँ, तकरा बाद हमर एगो दियादनी आबे, हम दुनू दियादनी घरमे रही। की के नहि? नहि, हमरा जे कहै छी, जतबे बात कहै छी ओतबे बात करू, नहि तऽ हम घरमे पूरा तांडव मचा देब। गे बौआ, एना नहि करियौ ने, आइ बियाह छी, आइ आइके दिनमे तऽ एना नहि करियौ अहाँ। हम कहै छी ने, हम नहि करब बियाह तऽ नहि करब, पहिले हमरा ओहि छोरी से भेंट कराओ। हे भगवान, बुझाइ छै ई बोमला हमरा से नहि सुधरऽ वाला छै। आ नहि तऽ हम देखा दै छी अखन के हम घर सुनू ने, सुनू ने। हँ, हमरा नहि चाही। अच्छा, एतऽ बैसू ने, हम अबै छी बाबूके बजेने। बाबू के की बजेबै? एतऽ बैसू, बैसू, हम अबै छी। ई राखू, बैसू ने। हमरा पहिले जल्दी बजा के लाओ, नहि तऽ आइ देखा दै छी घर के।